जय मिथिला जय मैथिली। केहन छी सबगोटा? आशा करै छी माँ भवानीसँ अहाँ सबगोटा नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। हमहूँ सबगोटा नीक छी, स्वस्थ छी, मस्त छी। एगो बात अहाँ सबगोटासँ हम पूछै छी, जँ नीक लागत तऽ कमेंट कऽ कऽ जरूर जायब जे सासुरके बात आइ तक कोनो भी लड़कीके समझमे आयल हन कि? हमरा तऽ बिल्कुल नहि समझमे अबैए, किएकि सासुरमे अहाँ कतबो काम धाम कऽ लियौ, किछु कऽ दियौ हुनका सभ लए, ओसभ कखनो ई नहि कहता ई कोनो काम केलकै। बस अहाँ 2 मिनट फोन लऽ कऽ बैसि जइयौ, सभगोटा कहता, नहि, ई तऽ पूरा दिन सुतले रहै छै, पूरा दिन फोने चलबै छै। भले बच्चाके अहाँ खुद सम्हारि रहल छी, टोटल काम कऽ रहल छी, तऽ हुनका सभके नजरिमे ई नहि आयत जे अहाँ किछु काम केलियै हन। तऽ अहूँ सभ सङ्गे एना होइए कि? जँ होइत हैत तऽ जरूर कमेंट कऽ कऽ बतायब। आओर रहलै, एक बेर अहाँ ओहि बीचमे कनि ई कहि दियौ जे हमरा 2 दिन लए मायका जाय दिअ, तहन सभगोटा कहत, बाप रे बाप, काम के करतै घरके? बाल बच्चा कोचिंग जाइ छै, इसकुल जाइ छै, ओकर की हेतै? के भेजतै ओकरा सभके टाइमसँ? ई सब बात अहाँ सब पहिले नहि बुझै छी। आओर जिनकर जिनकर सासुरके लोकसभ नहि ताना मारता, मतलब साउस ससुर नहि ताना मारता, हुनकर हुनकर हसबैंडे रहै छथिन सब चीज। हुनकर हुनकर घरवला जे रहै छनि, वएह रहै छथिन। साउस, ननैद, दिअर सबके मिलाके एगो काफी छथिन अहाँके ताना मारै लए। ताहि दुआरे एना किनका किनका सङ्गे होइए? जँ होइत हैत तऽ जरूर कमेंट कऽ कऽ बतायब। जय मिथिला, जय मैथिली।